गे सृष्टि गे, हमरो दे ना, हम गुरकाबै छै। हे, दे ना गे एक बाजी, हमहूँ चलेबै। नहीं दो। नहीं देबी ना। गई मार के कला झगड़ा करी दुनो। कथी कथी मेरे बेटी के उठता? भैया गलती ना है, कल का मारबो कल किया। अरे छोरा, के तो का के सिखा देल कोई? ये निया ना ये नी के सिखा देल का के बहिन के कहूं गाड़ी पड़ती है? चल तो तोरा देखबी छियो, बड़ जे बिगड़ गेल छै ने। चल चल, तोरा देखबी छियो, बड़ जे बिगड़ गेल छै ने। खाली केना गाड़ी पर लग अपन बहिन के दिमाग नहीं। हाय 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 हाय, कथी भेलै? कैले मारै छ? पहला मारली गो से ओकरे से पूछियो ने, पूरे बिगड़ गेली भा। कैले मारलकै यो गाय? ककरा कहल गाय? तोरा रानी कहल गा? हम पता गाय पड़ली। नहीं दे चल तो हम गाड़ी पर ले। अब नहीं दै छलै ओकरा के गुरकाबै ले तऽ गाय पर देलकै तऽ खाली मारतै। आ चुपू, गाड़ पड़ी से नीक बात नहीं रही, ये संस्कार रही है। आय हाय, धिया पुता है नहीं बुझे, गाय पर देलकै तऽ संस्कार के कोन बात है? आय संस्कार वाला बात है, बुझलिए? हम नहीं रहबे अब गांव घर में। दिन से कहै छी त केओ सुनबे नहीं करी। बाहर लके दे के हम अपन बेटा बेटी के पढ़ैती हैं। ए, तोहरा विचार से हम जनकपुर में ला जाके धऽ दिया, छोड़ दिया एकदम खुला, तब तोहर धिया पुता पढ़ कऽ हाँ, तऽ उ कर सपना नहीं देखा आ उ भरम में रहबो नहीं कर, ई हम पूरा नहीं हबे। हाँ हाँ, भाई और बहन में गाय परापरी करती नहीं त हिनका सबके नीक लगती नहीं। हे नमहर जे ई सब भऽ जेतै ने आ बुझऽ वाला हेतै तऽ नीक आ बेजा अपने छुटिया लेतै। आ तोहर जे सपना था जनकपुर जाइके ने, ई पिंगला के रहिते तोरा कहियो पूरा नहीं हेतौ। ये चुपो ना, कैलो ओते हल्ला करै छियै? ऐ तू तऽ चुप। एकर मनसाई कथी है से हम बढ़िया जकाँ बुझै छियै। कथी हम मूर्ख छियै? ई जे सोचि रहल छै ने, ओ नहि संभव छै, बुझलक ने बात? रे ये चल चल, घर में घरे में रहती नहीं कतौ। चल चल, साफ है, साफ बिगड़ गेल दुनू। अहाँ कैलो ते ओके लगै छियै? जनकपुर जाय वाला बात कहलकै या कनिया तऽ? हे, एहि से बजै छै उ। कते दिन से बात के घसि रहल छै जे जनकपुरे में रहतियै, ओते पढ़ेतियै, ओते लिखेतियै हमर धिया पुता। हम बजै छलै, अखन इतने बजलियै ने आँय। माथा करबै कतऽ? कोदारी तोदारी लिए चलू, बाड़ी पर चलू। प्याज के बियाह अथी ओहने रहतै। तऽ बियाह छै तऽ खसेबे करबै ने, रुकू ने। रुकू नहि, चलू। हाँ चलू, आबै छी हम कोदारी तोदारी लऽ कऽ, निकलू। पागल कहीं। कनि देख कऽ फेकू ने तऽ। ए, आ कनि अहीं उम्हर घुसैक जेबै तऽ की भऽ जेतै? हम जानि के फेकली। आ ये एते मेहनत अपनो करै छै, हमरो से कराबै छै, हमरा नहि बुझाइ एहिमे कुछो होत। तेरी रे, बाड़ी झाड़ी छी तऽ सर सफाइ नहि करऽ पड़तै। देखियौ तऽ कते लागल छै। आ सुनू ने, सोचलियै एहिमे साफ कऽ के आ क्यारी तियारी बना के आ प्याज के बिया गिरा दी। ये हमरा तऽ लागैए एहिमे प्याजो बिया नहि होत, गहीर है ने, ओहिके लागि ऊँच करऽ पड़त। अच्छा, अहाँ असली रहू, बुझलियै कि नहि? हमरा साफ करऽ दिअ, तकर बाद रोपै छै कि नहि रोपै छै से हम जनबै ने। हम घासे छील, हमरा ओ ओ नहि कटाइ पर दिअ, छील दे। घरे में रह दुनू आ निकलिए नहीं तऽ कहि दै छियौ, घरे में खेल अपन। आइ मर्दावा के फोन कर छा, पूछबे कर छी। मम्मी मम्मी, पानी पीबा। जो घर में पानी खाली पी छै, खाली ना तो पानी देबू नहीं। सब कोई हमर माथा चाट लेले हवा। जाय तो है फोन, आब उठैती तब ना। हेलो। हाँ, बोलू ना। बोलबै कथी आय? अहाँके बाप कथी करला चाहे से कही तो हमरा। है, एना किला बजै छी? कथी भेल ग? अहाँके मोनक के कहै छी से हम नहीं रहबै गांव घर में, तैयो हमरा जबरदस्ती रखले हब कैद कऽ के। है, गाँव घरमे नहि रहब तऽ कथी हमरा लए विदेश आयब? बनाउ पासपोर्ट, हम पठा दै छी वीजा। हे, हम हंसी मजाक वाला बात नहीं बजै छी, बुझली कि नहीं? हम बाल बच्चा ला सोचै छी, हम अपने लागी नहीं सोचै छी से हम विदेश चलि जेबै। कथी भेलै बाल बच्चाके भविष्यके? कते बढ़िया तऽ बेटा बेटी हमर पढ़ऽ जाइ है। बुझलिए, पढ़ जाय है, लेकिन गामो घर के संस्कार निमन होय पड़ली नहीं, साफ बिगड़ल जाय है। बिगड़ल जाइ है तऽ साफ साफ कहब की भेलै से? केना के ओतने टा बेटा बेटी हमर बिगड़ि गेलै? केना के बिगड़ गेलै? स्कूल से पढ़ के अबी हवा बैग फेंकी हा आ दोसर बाल बच्चा जोरे चल जा खेले लागी आ वो या नहीं खेली त गायर सीख लेले हवा। आइ भोरे भोरे ऋतिकवा सृष्टि के गाड़ी पर छले। आँय, गारि पढ़ै छलै? ओकरा गारिओ पढ़ल अबै है? पढ़ै छलै नहि, आब पढ़ऽ लगलै। गांव घर में तो गायरे से कीर्तन होय अब नहीं तो सीखती नहीं आए। से तऽ ई टेंशन वाला बात है। तऽ हमरा कथी कहै छियै? हम कुछो नहीं कहै छी, हम अतने कहै छी कि बाल बच्चा के हमरा लऽ के आ जनकपुर जाय दू, हम बाल बच्चा के ओतहि पढ़ाइब लिखाइब। हम नहीं चाहै छी कि हमर बाल बच्चा के भविष्य खराब हो जाए, बुझलियै? तऽ हमरा कथी कहै छी? माय बाबू के कहियौ ना। हम नहीं जाइ छी कहऽ लागी। हम जे अहाँके बाबू के कहै छी ने तऽ एते बड़का ठोंट लऽ कऽ दौगी ह, अहाँ अपने से कहियौ ग। अच्छा ठीके है, अहाँ जाइके तैयारी करू, हम बाबू माय के समझा देबै। साहब दिमाग खराब कऽ के धऽ दिया। झूठे के आब हमरा लग फोन करे तऽ देखी तऽ केना फोन काटि दै है। अच्छा नहीं कोनो बात, वो हमरा से पितायल है ने, भेटे के मन करते जाइ छी, भेटे लिया तब बात करब। ए तऽ यही लहे बैठल, लेकिन हमरा देख के घुर के लाग गेलै। ये केना ओना करै छी? केना हमरा देखलियै तऽ घुरि गेलियै? अहाँके देख के हम केला घूमब? हमरा रौदा लागि गेल ताहि दुआरे हम घूमि गेली, बुझली ना? है ओते बहाना नहि बनाउ, बुझलियै? फोन करै छी तऽ फोन नहि उठबै छी। अभी हमरा देखली अहाँ तऽ ओनी माँ घुरि गेली ग, कोनो हम नहि बुझै छी से। बुझबे करै छी ना, ओते हम घुमा फिरा के बात नहि करै छी, अहाँ से हमरा कोनो मतलब नहि। कैला पिताइ छी? आब ओ चलि गेलै तऽ भेट घाट होबे करतै ने। हाँ हाँ, ओहन हम भेट घाट नहि करै छी, बुझली ना? जब भी जैसाई आयल छल तऽ हमर याद अबै छल, आ जब जैसाई चलि गेल तऽ ऐसाई के याद अबै हब आब। आइयो अहाँ जखनो एना करै छियै तऽ अहाँके मालूम नहि छल कि हम शादीशुदा छियै, आ तैयो अहाँ हमरा पटेलियै। हमरा मालूम छलै कि अहाँ शादीशुदा छी, लेकिन हमरा ई मालूम नहि छलै कि साई के अबिते मात्र एके बाजी एते बिसरि जेतै। आब छोड़ू ने, आब जे भेलै से भेलै। आब अपना सब जेहने पहिने छलियै ने तेहने अभी तो रहब। हे ओहन शौख नहि हमरा लागल, बुझली ना? अहाँ अपना घरवला धऽ के रहू आ हम अपन लाइफ हम अपने जी छी, बेसी आब हमरा लाइफ में इंटरफेयर नहीं करू, बुझली ना? आइयो अहाँ जखन एना बजै तऽ अहाँके कनिको लाज होइ हब कि नहि होइ हब? अहाँ लागे हम कते कुछ कयने छी, पैसा रुपैआ कते खर्चा कयली। तऽ अहाँ जे पैसा देने छी तऽ अहाँके हम नौकरियो कयने छी, बुझली ना? जब भी कहै छलियै आबे लागी तब भी अबै छलियै, ने दिन रे देखी छलियै ने राति देखी छलियै। ए अब अहाँके भाषा नहि हम बुझि गेल। रुपैआ देबै ना तऽ कोइ हमर नौकरी करतै। अच्छा जाओ जाओ, छौरी ही तो रुपैआ कोन कमी है, बुझली ना? बेसी हमरा लग ओते एडवांस नहीं बुझू, से बात हम कह दै छी। हम नहीं बेसी बुझै छी, जब अहाँके हमरा से सुंदर मिल सकै है तऽ हमरा केना नहीं मिल सकै है? अहाँके मिल सकी तऽ हमरा नहीं मिल सकी है। आ एहन मुँह पर जे एते घमंड करै छी ने, तू घमंड नहीं छ जे अब, बुझली ना? हे हम जेहन छी ने अपना लागी बड़ बढ़िया छी, बुझली? हाँ तऽ जाओ, बड़ बढ़िया छी तू, अपने तक ठीक छले हा, वैसे भी तोरा से हमरा मन छलो भरि गेल। सारा दोसर पटबऽ पड़तै। ककर फोन अबैया? हे बौआ फोन केलक। हेलो। फोन केलकै? हाँ बेटा, खुश रह, खुश रह, खुश। पुछियौ ने हाल समाचार केना। पुरी बज गेलै। अहीं पुछियौ ने। हाँ कह न, कह न, बोल न, बोल। केना सब कोई बढ़िया जकाँ छ ने? हाँ बेटा, हम सब बड़ निमन छियौ। माइयो तोहर देखै छी कते बढ़िया छौ, सबके सब घर समाचार बड़ बढ़िया छै, लेकिन अपन कह न। हमहूँ तऽ ठीके छियै। आ एगो बात करऽके छलै बाबू हौ। ये कोनो विशेष बात छौ बेटा तऽ कह न। बात तऽ विशेषे है। आ नहि नहि, तू करै छह कैला ओना? दुनिया कतऽसँ कतऽ चलि गेलै आ तू अपने बात पर अड़ल छह। कथी के लिए बौआ हम आ कोन चीज में हम अड़ल छी? बौआ सबके भविष्यके लागी पुतोहुआ जब कहि रहल छ हम शहरेमे रहि कऽ बौआ सबके पढ़ायब, तऽ तोरा की दिक्कत छह? की तू चाहै छह कि हमर धियापुता सब दिन मूर्खे रहे? रे बेटा, बिना गार्जियन के एगो महिला भऽ कऽ शहरमे जाके रूम लऽ कऽ रहतै, ई हमरा उचित नहि बुझाइए, बुझला कि नहि? आ रहि गेलै बात बौआ सबके भविष्यके ने, तऽ ओ गामोमे रहिके ओकरा पढ़ा लिखाके भविष्य बना सकै छै। हौ, तू जे कहै छह बिना गार्जियनके केना रहतै, हौ हमरा ओकरा विश्वास है तब ने हम तोरा कहै छियै। आ तू जे कहै छह गाँवमे भविष्य बनि जेतै बौआ सबके, वा तऽ गारि गड़बड़ करै छह, एनामे भविष्य बनतै? ले ले बौआ, नहि कोनो बात, हम तऽ नीके दुआरे कहलियै। आ तोरो वएह मन भऽ गेल छौ तऽ हमसब कथी कऽ सकै छी? आ तोहर धियापुता छियौ, तोरा सबके जेना बढ़िआँ होइ छौ तेना कर। हौ बाबू, ओते तू नहि सोच, तू जा आ रूम तूमके व्यवस्था तू मिला दह। अच्छा ले न बेटा, हेतै नहीं कोनो बात, हम अपने से जाके रूम तूम देख के सारा चीज व्यवस्था मिला के तकर बाद हम एबै। अब तू सब देश दुनिया घूमऽ वाला भेल है तऽ तोरा सबके अगाड़ीमे हम थोड़ी बेसी बुझबै। नहीं कोनो बात, तोरा सबके जेहे इच्छा छौ जेहे विचार छौ ने, तोरो सएह है आ तोहर कनियोके वएह, उहे कऽ देबो। तू चिंता नहीं कर, तू अपन मन लगा के काम कर, आ होतै तऽ हम काल्हिए जाके सब किछु देख दै छी। ला न तऽ नहि बिसरि कऽ सब काम पहिले ओ काल्हि कऽ दिह। हेतै, ला हम जाइ छियै ड्यूटीमे ला। अच्छा हेतै बेटा, ले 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 ले, जो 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 काम कर, काम कर। देखलिए आखिर जेना तेना कऽ के ई मुगिया एकरा पढ़ा लिखाइए देलकै। हम कहनैए छलियै अहाँके ओ बात पहिले जे पठाइए दियौ, जाइके मन है ओकरा तऽ, से बात तऽ अहाँ सुनलियै नहि। अहाँ बात नहि बुझै छी सप्तरी वाली, ये बिना लगाम के तऽ एगो जानवर होइ छै घोड़ा, सकरा लोक बस में नहि कऽ सकै छै, ई तऽ मनुख छी। आ लगाम जे लगेबै अहाँ हमर पुतोहु पर तऽ कथी हमर पुतोहु बिगड़ल है से? एते दिन भेलै बिगड़बे ने करलै, आब बाहर जेतै तऽ पढ़ाबै लिखाबैके लागि तऽ बिगड़ि जेतै? आँय, हमरा पुतोहु पर विश्वास है, ओते शंका नहि करू। हाँ तऽ मौगी, तोरो तऽ वएह विचार हो तऽ जो न, तऽ सबके जब मने मिल गेलो, सबके एके रंग के बात विचार भऽ गेलो, हम ही टा फालतू छी तऽ भऽ गेलै, जो कर गऽ। काल्हि रूम खोलि देबै कि नहि? हाँ हाँ खोलि देबे करबै की। गार्जियन रहै छै ने तऽ लोकके मनमे भय रहै छै, बुझली कि नहि? मनमे गलत विचार आबै छै ने तऽ ओहि भयके कारण से डूबि जाइ छै, लेकिन ओकर तऽ असगरे रहतै ने, ओकरा गार्जियन रहतै ने भय रहतै, जे मन हेतै से करतै। नहीं, चुप, वहाँ ओते नहि सोच, झूठा के सोचऽ लगैत रहै है। यही कहियो ने जनकपुर के गाड़ियो छूट गई, कते लेट कर रहल छै। है कनिया, आबो ना गाड़ी छूटतो, कथी कहिए, ओरियान पोरियान करे हो ना। हमरा जाइके मन नहीं। रे पोता, हम की करी? अब तोहर माँ या बाप अपने सब गार्जियन भऽ गेलो घर के, तऽ हम की कर सकी, तू कह ने। हम सब कतऽ जाउ पोता रे? तोरा आरके पढ़े लए लऽ जाइ हो, हम सब ओतऽ कथी करे लए जेबै? बेटा, हम टाइम टाइम में तोरा छुट्टी के दिन भेटैए, तू टेंशन नहीं कर, बुझला? मन लगा के पढ़िए। आबो ना है। जो पोती, निमन से पढ़ियो की, आ दाई के फोन करैत रहियो मम्मी के मोबाइल से। हमर पोती ओना हमरा बिना रहत। भऽ गेलै, बेसी नाटक नहि करू। अरे फिल्म जेबी, चल चुपचानी। कथे ये मूर्ख रहबे आइ, ये पढ़ लिख के बड़का आदमी बनबे। चल, गोर लगै छी बाबू। हम नहीं जब असगरे चलि जेबै तऽ गोर लगै छा? चल ने, हम छोड़ि देबै। तऽ चलथिन नहि? नहीं जब हम बाबा जेतू तबे जइबो। चल पोता, हमहूँ जाइ छी, चल ने, चल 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 पोता चल। पोती चल, जो निमन से पढ़िया लिखिया। मान केओ जाहि नहीं कतौ तऽ नहि कहि काना। दिमाग में बात एक बेर में घुसबे नहीं करै छै, कहै छै नहि कर, चुप रह, चुप दे कटा दे होस्टल ले जाओ ना, बैठू। लू जाइ छी तऽ नीक से रह। चल बेटा, चल बेटी। दुनिया सुनसान लगे, हमर पति का खिलौना छूट गया, ई रहते तो खेलबो करते। ये ना सुना ना। ओतऽ पढ़ऽ जाइ छै कि खेलै चल राखबै घरमे। माँ ये अहाँके दिमाग नहि उलक हम खेला देबो तऽ कीन देबी नहि खेले ला। फेर बैठते छै कहै छै ओतऽ स्कूलमे नहि जेतै खेलै लए। राख राख। ए पबनी तिहार में चल अइहो बुझल कि नहीं? फोन के भरोसा से नहीं रुक जीहा। ये my पबनी तिहार में छुट्टी देती तब ना आबै। अब पढ़ाई से जरूरी थोड़ी ना पबनी तिहार होई है। आब तऽ मन भेलै ने ठंडा, चुपचाप जो घर। चल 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 पुतू चल। हम तो जाओ ये। खाना बनबऽ के छलै तऽ निकालि लेलकै आ बोरा घरमे कऽ धरतै। चल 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 पोता भर भरल दे ओही भरल। लए सब बोरा बन्दिए छै का। आँय? पीला भैया। हाँ भाई। हम कतऽ पोता पोती पुतहु सबके लऽ कऽ कतऽ चलि देलह? की कहिया भाई, हमर पोता पोती कहानी तऽ बिगड़ि रहल छै। तऽ छौड़ा फोन केने छलै विदेश से आ कहलकै बाउ हो हमर कनिया के हमर दू धिया पुता के जनकपुरे में रूम लऽ कऽ राखि दह आ ओते अपन पढ़तै बोर्डिंग स्कूल में, ओकरे दै ले जाइ छी। ए तऽ गाँवमे बिगड़ि रहल है ने? आय हो भैया, ओना तऽ बहुते लोग अपना गाँवेसँ पढ़ि कऽ कोइ अमेरिका है, कोइ रूसमे है, कोइ जॉब करे है सरकारी, तऽ कते बढ़िआँ सुधरल है। ई कोन बात हम सुनै छियै आइ तोरा मुँहसँ? ओ भाई बाबू चलथिन ने, आब बस नहीं छुट्टी है, लेट होई, चलथिन ना। ठीक है, हेतै तऽ लए हम जाइ छियै। सबके अपन अपन सोच होइ छै। नहि नहि, ई तोहर पुतहुओ छ पढ़ल लिखल? हाँ वएह पढ़ल लिखल ताहि दुआरे तऽ चलथिन, धिया-पुताके लेट होई भविष्य है। बना रहल है। चलै छियै। बेटो कहलकै ने? हाँ। सर आजकल कोन दिन दुनिया भऽ गेलै, मतार बाप रहल घरे, बेटा विदेशसँ कहलक कि पठा दही हमरा बहूके बाल बच्चा लऽ कऽ ओतहि रहतै। आब सबके अपन अपन सोच है। घरमे धरू ने आलू पैसा अइला से निकालि निकालि कऽ खाइए। मरे गेलैए बुढ़बा, अखनी तलिक नहि एलैए। रूम भेटलै कि नहि भेटलै? हमर पोता पोतीके ओहि लए नीक लागत कि नहि नीक लागत? किया नहि गेली? एतऽ रहै तऽ खाइ खेला, आब ओहिठिना नहि चिन्हल लोक लोक केना करतै? कथी भेल काकी? केना छै मनुआ के बैठो? हाँ कनिया, कथी कहिए, पोता पोती नहि है अंगना में, से अंगना सुन सुन लगै है। पोता पोती नहीं अंगना में तऽ गेली कतऽ? हे कनिया, हमर पुतहुआ कते दिनसँ जिद करै छलै जे धिया पुताके शहरमे पढ़ायब, आ उएह शहरमे पढ़बै खातिर आब लऽ गेल, आब ओतहि रहतै। अरे काकी, हमसब तऽ जनबो नहि करलियै, कहिया गेल? हे कनिया, आइए गेलैए सबेरमे, बुढ़वा लऽ कऽ गेलैए रूम। आइए ताकि गेलै? देतै। हाँ। कऽ देल छथिन? हाँ। देखो न, ओहि खातिर हमरा सुरता लागि गेल हँ से केना भेलै नहि भेलै, रूम भेटलै कि नहि भेटलै। कखनो हमर पोता पोती आबै हमर गोदीमे बैठ जाय, खेलाय, कहिता ई खायब ओ खायब। आब ककरा कहतै? ई गेलै खाली माय मायके मुँह देखतै। अरे काकी, यहाँ सुन के पैसा हब तब ना के पुतोह गेल पढ़ाबे, आरो तो बढ़िया बात है ने? हाँ कनिया, बढ़िया बात तऽ होय, लेकिन आब पोता पोतीके मुँह सब दिन देखल छै, केना तुरन्ते मुँह छुटि जेतै? अरे काकी, नहीं देखे छी पढ़ लिख के कति बड़का आदमी सुन होई है? आय तो नहीं के शान बढ़त, अगर देखे के मन करता भेंट उठ करके चल जाए। हाँ कनिया, से बात तऽ ठीके कहै छै। आइ तऽ गेबे केलै, 10 दिनमे जेबै भेंट घाट कऽ एबै। काकी, ओहि ला टेंशन नहीं करू, बुझलियै? बड़ देखे के मन तक चल जाए, हमरा के खाना बनाबे जाइ छी किया। जा कनिया जा, बुढ़बो एते कहतै नीक जकाँ रूम तूम मिल गेलै, बढ़िआँ जकाँ एहिमे धौस कऽ चलि एतै तब ने बुझबै। सुरता लागल हब। हाँ बेटा, गया तही रहबे आब तू पढ़िया लिखिया दुनू भाई बहिन आब तही रहब ने। मम्मी के बाबा कतऽ गेल हो? गेल ही काम से। अरे आ तोरा बाबा से कोन मतलब रे? आय अपन अपन कपड़ा निकाल बैग से। अच्छा कनिया। हाँ। कहली हम घर पट्टी से सारा बात विचार कऽ लेली। विदेश से जेहने बौआ पाइ पठेतै तेहने एकरा हम भाड़ा दैत जेबै, बुझला कि नहि? निमन जकाँ रहिह आ छौड़ा सबके निमन से स्कूल पठबिह। इहो बात हमरा कही पड़तै, हम एकरा सुन के पढ़ाबी लागी अइलियै ने। तू बात नहि बुझि रहल छ। हमर कहैके मतलब ई छै जे अपन घरमे जेना ई सब रहै छलै तेना एतऽ रहै लए नहि मिलतै, बुझलह कि नहि? और आदमी सब रूम भाड़ामे छै, नीचा ऊपर सीढ़ी छै, सीढ़ीमे कखनो दौगेके चलि जेतै, कुछो भऽ जेतै, तऽ ताहि सब लए ध्यान राखिए, विशेष से बात कहै छी हम। बाबू हमर काम नहि हमरा पता है, ओते नहि समझाबऽ पड़तै। देखियौ तऽ एते मात्र पढ़ऽ लगलै, ओ तऽ पढ़ी छलैया। पढ़ै छै बढ़िआँ बात छै, बुझलक कि नहि? लेकिन फिर भी हमरा सबके तऽ पोता पोतीमे सुरता लागले रहतै ने। घर पर छली तऽ तोरा बुद्धि नहि सम्हरै छलै तऽ कहीं कोनो तोर सोस पकड़ि के खेला लै छलै, हम देख दै छलियै तऽ नहि छलै ओते टेंशन। आब तऽ तू असगरे भऽ गेलह ने, घरमे तीन आदमी छलै तऽ यही सब बदमाशी तऽ हरदम करिते रहै छलै। आब तोरा असगरे छै ताहि दुआरे निमन जकाँ नजर पर रखिए एकरा सबके। हाँ तऽ नीके से रखबी ने। आ एगो बात आरो, अपना गाम से ई शहर बेसी दूर नहि छै। गाँवमे लोकके नूनो तेलो कोनो आवश्यकता वाला सामान होइ छै, ओहि खातिर एहि शहरेमे अबै छै। नहीं नहीं बाबू, ई कह कथी चाहै छै? कह हम इहे चाहै छियै कि काल्हि भने कोनो भी किसिमके उल्टा पुल्टा बात हम सुनऽ नहि चाहै छी। शहर बाजारके हवा लगै छै लोकके ने, बिसरि जाइ छै हम के छी गई। लागऽ वाला के लगी हवा, हमरा नहीं लगते। लगबऽ को नहीं चाही, तोरा पर बहुते विश्वास कऽ के लोलिय गा, ताहि दुआरे ओहि चीजके ध्यान रखिह। ओते नहीं समझाबऽ पड़ते, हमहूँ बुझै छियै। घर वाला हमर विदेश कमाई हमरे सुन के लागी, हमहूँ छी पढ़ले लिखले, मूर्ख नहीं छी कोनो, बुझली बाबू? हाँ हाँ, तऽ हमहूँ केहन केहन पढ़ल लिखल के मुँह मोखैत देखने छी। काल्हि के दिन में तेहन दिन नहीं आबै। मौखे वाली मौखी होती हम नहीं, बुझली बाबू? आ रहबी की जेबी से हो तो कह दुआ, झूठे के माथा खराब करत रही। अच्छा बोता ले, हम जाइ छी गोती निमन जकाँ रही, हम घरे जाइ छी, तू सब आबैये रह, निमन जकाँ पढ़िए लिखिए, बुझले? हम छुट्टी छुट्टी के एगो नीक बात सबके खराब लगे है, लेकिन समय संग संगे कखन आदमी की भऽ जाइ छै ककरो नहि बुझल। बुढ़वा माथा काट काट कर लगी क्या गेल, चैन से कतौ नहीं रह दी। बढ़िया भेलै जे ओहि काल सबसे हम दूर भऽ गेली। किताब तू सबक निकला निकालिए, कल कपड़ा निकाले लागी नहीं? कपड़ा निकाल ले। कपड़ा निकाल लेलिए। कते नीक हमर पोता पोती अङ्गनामे रहै छल तऽ दुनूटा खेलै छलै, कते नीक झै झगड़ा करै छलै। ओना सैतियै ओ कहितियै दाइ, ओना सैतियै ओ कहितियै दाइ। पोता पोती अङ्गनामे नहि यऽ से सुन सुन लगै है। कथी करू, अखनी तक नहि एलै बुढ़बा, अयतै कि नहि एतै? खाना बनाउ कि नहि बनाउ, कुछो नहि समझमे अबै। खाना बनबैके हिसका छुटि गेल हन से अबू लगै है। नहि एतै बुढ़बा तऽ नहि बनेबै हम। केहन समय भऽ गेलै, लोक अपना घरे रहऽ नहि चाहै छै, आ भाड़ामे जा जा कऽ बुझाइ छै जे हम बड़ काबिल छी। ऐ एना कैला मरे पड़ल? आइए चलि एलियै। हाँ। केना हमर पोता पोती? केना है नहि है से तू बेसी चिंता नहि कर, बुझलह कि नहि? ओकरा रेख देख करे वाला ओकर माय है। से तऽ बुझलियै, तबो कहूँ हे हरू होइत होते हमरा। तोरा लागी नहीं, बुझलक कि ने? तोहर पुतोह एते काबिल छै जे उ सम्हारि लेतै। से बुझलियै, ओ राखि लेतै हमर पुतोहुआ। हमर पति कहै छलै ने दाइ लए जाय, आइ पुतोह कहैत होतै। कहिया तू ई बात सब बजै छी? उ तऽ धिया पुता छै, ओकरा जेहने रखतै तेहने रहतै, बुझला कि ने? तोहर ने जरूरी छै ने हमर जरूरी छै, ओकर महतारि सब किछु ओकरा सबके निभा देतै, बुझले कि नहि? आइए हमर पोता पोतीके नाम लिखा देलियै स्कूलमे? बाजार और से सामान कीन के लाबि देलियै? नाम हम लिखा देलियै, रूमो के हम सारा बात विचार कऽ देलियै, लेकिन सामान कहलकै हम अपने बाजार करब, अपने कीनब, तऽ कैला हम कीनी से कह तऽ। आइए तऽ अहाँ अपने कैले नहि गेलियै कथी खैतै मोर पोता पोती तोहर पुतोह कम काबिल नहि ने छौ जे हम जेबौ तऽ छियौ काबिल कनिया रत्ती भरि वैल्यू नहि करै छौ तऽ हम की करियौ चल बेटी साइड में खड़ा हो। मम्मी गए कथी से जेबे स्कूल बेटी गई बस एती नहीं तो बस पर जाई हां भैया हम जाबे बस आइ का तू जेबी बस में तो हमहूँ जेबे बसे में भैया जेते बस पर हां बेटा गई दुनू भाई बहन संगे जाई आ संगे यहाँ बस पर आ एके ठामन बैठिए बुझली ना आब दही बस के त जाई बसो कते लेट कऽ देलकै बच्चा सुनके स्कूल जाइके लेटो भऽ जेतै हम जकरा जे खोजै छली से तऽ ये है आ ई दुनू बच्चा ए तऽ स्कूल बस के वेटिंग करे है अच्छा नहीं कोनो बात मम्मी के बस कहाँ अयलै चुप रह तऽ कतौ उकताए लगले अयबे करती बस ओहो अयलै यौ बस के वेटिंग करै छियै है चुपू ना अहाँ हम बस के वेटिंग कर छी चाहे कुछो कैसे अहाँके कोन मतलब हवा बौआ सब जे जे स्कूल में पढ़ी है बनाए से बस तो 10 मिनट पहिने निकलि गेलै। निकलि गेलै। आ चुपू अहाँ, अहीँके कहला से कहाँ दुन बस निकलि गेलै। लिए तऽ अहाँके नहि विश्वास होय तऽ हम कथी करू? सुनू ने बुआ, कथी कहै छी? कहू ना। बस सही में चलि गेल है। ओकर सबके स्कूल देखले छियै? हाँ, हम कपड़े से जानै छियै आ उ बेल्ट पर नामो लिखायल स्कूल के। जब देखले छी तऽ कनि पुना आइयो ने। पुंगा आइ? हाँ। अहाँके तऽ अभी से कहै छली तऽ विश्वासे नहि करै छलियै। एना करू तऽ ओकरा दुनूके बैठा लै छै गाड़ीमे आ अहाँ पिछाड़ीमे बैठ रहू। हम नहि जाब, ओकरे दुनूके पुगा दी। होती होती नहि कोनो बात। रुकू, कनि गाड़ी घुमा लै छी। घुमा लू ने। बैठा। बैठ। बैठ। ले बैठ अंकल, पुगा दे तू। केकरा रवा गाड़ीमे धऽ लै छी आ बैग धऽ ले बुआ, बैग। नीक से लऽ जेबै, बच्चा उच्चा डर लगतै, ओते बाइक स्पीड नहि हकबै। यौ, हम बुझी छी, बुझली ना? अहाँके नहि कहऽ पड़तै। जो बेटा, नीक से जइए की आ जो बेटी, नीके से जइए। बौआ, सुनू ना, ओते कैसे अहाँके फटकारि देलियै ने, ताहिके लागी सॉरी। होते नहि कोनो बात। होती, जाओ। जाइ छी तऽ। होती, जाओ। ई पतरका ब्लैंकेट तऽ खींच लेली, आ मोटका ब्लैंकेट हम केना खींचबै? हमरा बुते उठतै नहि उठतै हमरा बुते। ये। हाँ। ये कहली कि से पतरका पतरका ब्लैंकेट सब तऽ खींच लेलियै, लेकिन ओ मोटका ब्लैंकेट अकेले केना खींचबै? हमरा बुते नहि होतै। छोड़ि दही, नहि हेतौ तऽ कैला खत्ता उछल लगै छै? अगला साल धोबब। ये कनिया वाला ब्लैंकेट धिया पुता ओढ़ै छलै, केना छोड़ि दियै? एना छोड़ि दियै तऽ कनिया वाला छै तऽ कनिया छै तऽ अपन धोतै ने। तोरा ओचक छै, ओचक फिकिर कैला होइ छौ, आँय? सुनू ने, कहली कि आब पबनी तिहार अबै है, कनियाके कहितियै ने आबैके लागी। हे भगवान, ई बात तोरे टा बुझल हो पबनी तिहार है कि ओकरो बुझल है? एको बाजी कहल कहू? आँय, से रहतियै तऽ फोन करतियै जे माय, हम सब अबै छी। तऽ जब ओकरा मतलबे नहि हेतै तोरा कथी ले नहि ले जेबै तब ने अयतै। ले ले जेबै आ नहि एतै तब? ये अहाँ पहिले जइयौ ने, नहि एतै तब ने। आ एते बड़का घर दुआर ये अकेले केना हम झाड़ झूड़ करियै? जेना के करबही तेना कर। आ उ एतऽ कैला एतौ सर सफाइ करै ले? उ तऽ ओतऽ करतौ जतऽ रहै छै ततऽ सर सफाइ करतै ने। आ ये तऽ ई घर नहि है ओकर? अरे ई घर ओकर रहतियै तऽ जतियै ओतऽ हैं। हम बुझै छियै अहाँ उ गेलै यौ नु जनकपुर तहिये से अहाँ बिक से मातल छियै, बुझलियै कि नहि? हम एकेटा बात के पकड़ के मातले रहबै रहबै जे जेहने तकरा तेहने। चुप आ चुप, हम नहि जेबै अनैले, ओकरा आबऽ के हेतै अपने एतै। आ बड़ काबिल छौ तोहर पुतहु ने, तऽ हमहूँ ओते मूर्ख नहि छी, बुझला कि नहि? अखनी से बात के हमरा लग चर्चो नहि कर। हाँ हाँ हम बुझै छियै नहि अहाँके पोता पोती पे एको दिमाग तरक नहि हम ताहि खातिर नहि जाइ छी ले। हाँ हाँ हम कठोरे छी, बेटा के नैनटा से ओते पालली पोसली ओते दुख कगत से तऽ हमर भेबे नहि कयल, आ पोता है तऽ हमर जो तोरे हेतौ। अहाँके खाउ नहीं अभी आय। बेसी सॉस लागि गेल। पूरे भरि मुँह लागि गेल हम आइ। बड़का पीस छलै ताहि दुआरे लागि गेल गा। चिन्हल चिन्हल बुझाइए। ए, आप चिन्ह लिए। कपड़ा बदलला से कहूँ इंसान के चेहरा बदल जाए है। ई तो वह है पिंगला के पुतोह। अहूँके लागि गेल। आटे। खाउ ना। हम्म। भऽ गेल ये। चलू आब। तऽ बिल पेड भऽ गेलै? हाँ। कते रुपया तऽ? अहाँके ओहिसँ कोन मतलब? हम दऽ देली नहि भऽ गेलै। से आते। आब चलू ने तऽ कथी करब? ए चलबै? हाँ। चलू ना। भैया। हाँ दीपक। कहलियै केना छ, सब चीज बढ़िया छ ने? अरे एना कैला पूछै छी, कोनो बात है? हम तऽ छियै बढ़िआँ। नहीं भैया, गेल छली जनकपुर, ओ खेत बेचली ने। हाँ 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 ओकरे रजिस्ट्री करबै गेल छली। अच्छा अच्छा, बढ़िआँ बात है। लेकिन एकटा बात देखली, हमरा नीक नहीं बुझल। नहि बुझल? कोन बात? नहीं पचल मतलब। अरे कोन एहन बात छलै जे तोरा नहि पचलौ रे? ओना भैया हमरा कहऽके मन नहीं छल, लेकिन नहीं कहब आ काल्हिके दिनमे कोनो बात होतऽ तऽ तू कहबह से तोरा जानकारी छलौ तऽ तू कैला नहीं कहले। है रो। हाँ। एहन कोन बात छै से? हमरा घरमे कोनो बात छै से? हाँ भैया, तोरे घरके बात। हमरा घरके कथी बात कहते? देखा, जेहने खेत रजिस्ट्री करौली हाँ आ जे लेलकै खेत से लऽ गेलै होटल। गेलियै कनियाके देखलियै एकटा छाड़ा संगे एकदम हाँ हाँ ही करे लह होटलमे खाइत रहे। हमर कनिया? तोरे पुतोह हुआ। वएह तऽ हेरो होटल में केना जेतै? ओ तऽ छौड़ा सब कहलक हम अपने रूम में लऽ जाके राखि देने छियै, बौआ सब सबटा ओते ही, तऽ होटल की करऽ जेतै? अपने गैस चूल्हा फल्ला चिल्ला सब किछु छै ओकरा। हौ छौड़ा संगे गेल छलौ होटल में, बात कैला नहि बुझै छ? छौड़ा संगे? हम एहि दिन से डरे छलियै। तोरा पोता पोती जरे न एतेटा छौड़ा चले। अच्छा बौआ, भले तू हमरा ई कान में दऽ देला, एहि बात के हम पता लगै छी। हम ओना झूठ फूस बोलऽ वाला लोक नहि छियै, बुझलह ने? हँ, से जे देखलियै ग तऽ गाँव समाज के बात है, ताहि दुआरे हम कहलियै ग। नीक केलक, नीक केलक भाई, रह। कनि है दऽ देने छह तऽ असगरे खुले आम नहि छोड़ि दह, कनि आलो जालो करऽ की। साग बना दै छी, दालि भात सागो भूजि दै छियै ने, गुड़ खा लेबै। भेलौ ना मान ठंडा? जे चीज के डर छलै सेहे भेलै। आब तू सब खुश रह। जा तू कथी सब चीज? जा, तू सब ने सबटा मिलके हमरा पागल कऽ रहल छ। तोहर पुतोह के आब इच्छा पूरा भऽ गेलौ जे है भेलै कथी पहिले से बात कहबै त ने। पुतोह आ तुतोह करे हवा कथी भेलै? कथी के डर छ? पिंगला के पगड़ी रहतै कि गिरतै तै से तोरा सबके मतलब नहीं ने छौ। खेल आब तू जाना, तोहर बेटा जाना, तोहर काबिल पुतोह जान। आ ये कैले कोई उड़ैर गेलै से अहाँके पगड़ी नहीं रहत? नहीं नहीं, आब उड़तो। है के उड़तै आब? कथी बजै छी अहाँ? तोहर काबिल पुतोह छौड़ा और संगे होटल में खैने पीरै छौ आ घूमल फिरै छौ। आब देख तोरा की की होइ छौ घर में। है के अहाँ की बात कह देलक? कैले दोसर के बात पर विश्वास करैत रहै छी अहाँ झूठे का? के कह हित प्रेम हमरा नहीं छै गांव समाज में हैं? एतऽ के लोग गेल रहे बाजार पर, देखल के वही होटल में छौड़ा जरा बैठ के हे हे ई करै चलो। झूठे आगि लगबैत हो। झूठे है। झूठे आगि लगबैत हो। हमरा झूठ नहीं बैठ सकै छै, ते बात तू राखि ले। के कहलक अहाँके बात से कहू तऽ? कहलकै ने कोई। नहीं नहीं, वो आदमी का नाम कहू ना तब हम बुझबै वो आदमी झूठ बजे है कि नहीं बजे है। ए उ झूठ बजे है कि सच बजे है वैसे हमरा कोनो मतलब नहीं छै। ई बात हमर दिमाग में पहले से चले चले, आखिर उ बात तऽ एलै ने। ये अहाँ के दिमाग में चले छल ना तै खातिर कोई भर देलक और दिमाग, वही खातिर कहै छी हम अहाँ के पुतोह के हमर पता पति के लाग दियौ ग, से बात नहीं बुझै छियै। ये अहाँ जाउ न ओहो बहाने से, तब देख लेब की केना है। ओहो बात ठीक छै, तोहर इच्छा हम पूरा करे दै छियौ, लेकिन ई बात गलत नहीं छै से बात तू दिमाग में राखि ले। एखने हम जाइ छी। कोनो कोनो जाउ झूठे तो बात कहती है नहीं है से बात पहले बुझबे न करे है आ फुचफुचाए लगे। हम बुझै छी एहि टोला में एक लसवा एक लसवी सब बहुते है। हमर पुतौआ गेलै ने बहरा तऽ सब कजरनी पड़ि गेल। नीक नहि लगे, एक बेरी फोन कऽ लै छी। हेलो, हाँ आउ ना। बौआ सब चलि गेलै पढ़, अबै छियै? होतै तऽ आउ, हमरा अकेले नहि नीक लगे, जल्दी आबि होतै। अभी हे आब तऽ नीक लगतै, अकेले बोरिंग लेखा लगै छलै, नहि नीक लगै छलै हमरा। हेलो बौआ हे, चल तऽ चल चल चल, हाँ, हमरा बड़ा जरूरी काम छै, बड़ी इमरजेंसी छै, चल ना। और कोन जरूरी काम है से तऽ कहा? तोरा बाद में हम कहबो, एखन हमरा फुगने बड़ जरूरी छै। तेल के जे पाइ लगतै ने से हम तोरा दऽ देबो। चल बौआ चल, हे चल चल, हे बड़ जरूरी छै। काका हम पुगा देबो, लेकिन तेलो के खर्चा खानो के खर्चा दिअ पड़तै। अच्छा नहीं कोनो बात, तोरा हम खानो खुआ देबो आ तेलो दऽ देबो। चल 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 बौआ, चल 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 कनी जल्दी चल, जा चल जा। आइ आइ मेकअप कऽ लै छी ओना कथी केहन लगे है, कनि लिपस्टिक कऽ लै छी। आबैमे तऽ लेट तऽ नहि भेलै ने? कनिको लेट नहि भेलै। हम ताले मेकअप कर छल, ताले अहाँ चलि एलियै। लेकिन अहूँ हमरा मनके बात बहुते बुझी छी। हम अहाँ से प्यार करै छी तब ने हम अहाँके मनके बात बुझै छी। अहाँ हमरा से प्यार करै छी ना? प्यार? हाँ। अहाँ से हम एते प्यार करै छी तऽ बाते छोड़ि दियौ ने। अहाँ जे कहबी हम साथ से करऽ लए तैयार छियै। आ नहि होइ हवा तऽ अहाँ टेस्ट करि सकै छी हमरा। हमरा टेस्ट करे के जरूरत नहीं है। अहाँ बोलिए जे बोलै छी ने तऽ हमरा बुझाइए अहाँ हमरा से कते प्यार करै छी। हमरो तेहने बुझाइए। सुन ना, खाना खाबै? खाना? हाँ। कथी से बनेने होला से? दालि भात तरकारी छी बनैले, आ कहब तऽ अंडो तैर देब। देख, अभी खाना के गोली मारू, पहिने अहाँ आइ आगू आ हमरा देखब तऽ भरि। कले सुनू ना। हाँ, कहू ना। कले साँझ में जेबी घूमऽ के लेल? अहाँ जतऽ लऽ जाउ, आब अहीं के छी ने हम। लेकिन साँझ में बौआ सब रहती तऽ केना जेबै? बौआ सब, एना करू ना, बौआ सबके साँझ में सुता देबै आ तब चलै छी ने। ओना साँझ में बाहर कैला जेबै? बौआ सब सुति रहती तऽ ओतऽ रहि सकै छी ने। तो नहि नीक लगैत रही, बौआ सब जे कानऽ लगे है ने तऽ हमरा बुझाइत रहे कि डिस्टर्ब होइ, बुझलियै? ठीके है, चलब। हाँ, ई नहि भेली बात। यौ, सामने में आउ ना। ए, सामने में आउ? हम्म। भेलै आब? हाँ, आब ठीक लग छै। आब तऽ से देखब अहाँके मुँह। ये देखो देखो। खाना उना कहिया हम फोन करबो तऽ आबिया। तो पैसा दा ना तऽ। अरे, हम भागि जेबै गाँव के लोग सब, जे खर्चा हेतै तो हमरा कहिए के बाजी जाय बाजी में देबै। हमारा ला ढौआ ना है। तोरा है, हम बुझै छियै, दऽ देबा। कहूँ तू भागि जेबै तऽ हम फँसि जेबै, बात बुझै जा। ठीक है, ठीक है, ला फोन करी। हाँ। अच्छा हो तू। आइ हम एकरा देखै छियै, खाली हमरा कुछो नजर आबि जाय तब हम के है ये?